में कहल कौन रहे हम कतऽ जेबै? हम हाँ। कतऽ जेबै? हैं? हम गोर लागे कहै छी, नहीं, हमरा कुछ गाँव से नहीं, नहीं कुछ बाहर नहीं, तोहरा करू। ऐसन औरत के नहीं रहे के हो। करू। नहीं रहे के हो एहि गांव हमरा मोहल्ला दुनिया में। केओ नहीं छै, हमर क्यों नहीं छै तऽ इहे मोहल्ला गांव हो। चल, विधवा औरत के कहल को तोरा गांव में रहेला? हैं? तोरा गांव में रहेला? चल उठ, चल उठ। नहीं। चल उठ। कोई भी व्यक्ति एकरा हाथ नहीं लगा सकै छी। ताहि दुआरे जते गोरा छी, सब गोरा के हम समझा रहली हन कि एक अबला औरत पर अहाँ सब एते बड़का अत्याचार कर रहली हन। अरे चुप रहू, अहाँ सब चुप रहू। गांव के समाज पूरा होकर कहै छै कि केकरो अगर घर नहीं बसा सकै छियै तऽ अहाँ सब पूरा समाज मिलकर केकरो घर नहीं उजाड़िए हैं। कहियो तो, अरे आई अबला नारी के भगाबै छै, ई कतऽ जेतै हैं? अरे एकरा पर मुसीबत के पहाड़ टूट गेलै या ताहिमे अहाँ सब समाज मिलकर अगर एकर साथ दितियै से तऽ साथ दऽ नहि रहलियै ना, कि उल्टे अहाँ सब एकरा पर जे छै अकलंक पर अकलंक जोड़ै छियै और एकरा गांव से बाहर कऽ रहलियै हन। विधवा औरत है, एकरा गांव में रहे के अधिकार नहीं है। अहाँ बचाव किया करे छियै? अरे हम एहि चलते बचाव करै छियै कि अहाँ सबके दया नहि आबैया। ई पूरा समाज जे छियै से सब एकरा लिए मरि गेलियै। हाँ, एकरा गाँव में रह के कोनो अधिकार नहीं रहे। अहाँ बेसी बीच में ना आउ दरभंगा वाली। भगवान, केना समझैये इस समाज के, केना समझैये? न जाने है गांव समाज के आदमी सबके माथा में की भऽ गेलैया, लेकिन हम जे है अपना जीते जी एहि अबला औरत पर एते अत्याचार हम होइ नहि देबै, नहि देबै। ताहि दुआरे अहाँ जे है चुप रहू और अहाँ चिंता नहीं करू, हम अहाँके न्याय दिलायब। अगर ई पूरा समाज नहीं न्याय दियात ना तो हम अहाँके न्याय दियाब और हमरा साथे चलू अहाँ। एकरा सबके हम जेल के चक्की नहीं पीस देलियै तऽ हमरो नाम दरभंगा वाली नहीं। चलू अहाँ, चलू। निकाल। देखै छियै कते आगे जा है दरभंगा वाली। आओ आओ, ई देखियौ, ई छै हमर घर आंगन और इएह छै हमर छोटा सा आश्रम, जे कि एहिमे हम रहै छियै और हमरा साथे जे छै एकटा देवर हमर रहै छै। लेकिन अहाँके चिंता करैके कोइ बात नहि छै। अहाँ बेझिझक जे छै आब हमरा साथे अहाँ रहब। आब ककरो से डराइके नहि छै। जे भी बातके अगर अहाँके रहत, खाना से लऽ कऽ पीना तक अहाँ बेझिझक रहि सकै छी। खाउ पीउ, आब दुनियादारीके चिंता छोड़ू, कियाकि हम अहाँके अपना आंगन एहि चलते लेली हन कि अहाँके आब कोइ दिक्कत नहि रहत। जी, ई के छै और एकरा किया आनली हन अपना अंगना में? बुझियौ, अरे ई भी तऽ एक इंसान छै ने, और अंगना में लेलियै तऽ की भऽ गेलै? हैं? बुझी, ई तऽ विधवा औरत लागि रहल छै और अहाँके तऽ मालूमे हैत कि विधवा औरत के दर्शनो खराब होइ छै, और एकरा अपना अंगना में आने के कोन जरूरत छलै? बुझियौ, आखिर की बात छै भौजी? बौआ, अहाँ पढ़ल लिखल होते हुए ई बात बोलै छियै हैं, जे कि गाँव समाज वाला सबके दिमाग नहि छै हैं, कि तरह तरह के लोक बोली बोलै छै, ताना मारै छै हैं। लेकिन अहाँ पढ़ल लिखल हो का हैं? अरे विधवा छै तऽ की हैं, एहिमे एकर की कसूर छै हैं? ई तऽ ऊपर वाला के दिल छै जे आइ बेचारी पर एते बड़का मुसीबत के पहाड़ टूटि गेलै हैं। ताहिके कारण जे छै अकर कहानी बहुते बड़का लम्बा छै बौआ, की बताउ अहाँके। ताहि दुआरे जे छै एकरा हम अपना साथ लऽ एलियै हन और एकरा न्याय हम दिएबै, और जब तक एकरा न्याय हम नहि दिएबै तब तक ई जे छै अपने एहिठाम रहतै और एतऽ जे छै खेतै पीतै सबटा आराम से ओतऽ रहतै, बुझलियै? लेकिन भौजी, तैयो एक बार सोचि लेती ना अहाँ, हैं? अतेक बड़का कदम उठाबै से पहिले तऽ एक बेर सोचि लेती ना। अरे की सोचिए बौआ? विधवा औरत के घर में केना राखि सकै छै भौजी अहाँ? देखियौ बौआ, की बताउ, एकर कहानी जे छै अगर बतायब ने अहाँके तऽ अहाँके पैर तले जमीन खिसकि जायत, पैर तले जमीन खिसकि जायत। ठीक छै भौजी, जब अहाँके इएह इच्छा छै एकर न्याय दिलाबैके तऽ न्याय दिलाउ, और बात रहलै घरमे राखैके तऽ अहाँ जे अहाँके जे अच्छा बुझाइ है से करू। हाँ बौआ, अरे जानै छियै, एकर पति जे छै डेथ कऽ गेलैया। लेकिन एहिमे एकर की बेचारी के कसूर छै? आँय, ताहिके दुआरे जे छै एकर गाँव समाज जते एकरा परिवार छलैया सबटा घर से निकालि कऽ और मारि पीट कऽ, जानै छियै, पूरे समाज जे छै एकरा एते अत्याचार करै छलै। कोइ ईंटा बरसाबै छलैया, कोइ फट्ठा से मारै छलैया। आँय, अरे अगर हम समय पर नहि जैतियै बौआ तऽ एकरा जे छै जिंदा लाश जरा दितै। ताहि दुआरे जे छै ओ तऽ शुक्र मनैयौ कि एहन वक्त पर हम ऑफिससँ आबै छलियै आओर ई बेचारी रास्तामे टकरा गेलै। लेकिन अच्छा। अहाँ तऽ जानै छियै कि अहाँके भौजी आइ तक केकरो बुराइ नहि सोचलकै हन, ताहि दुआरे से तऽ सही बात अकरो छै न्याय भौजी। हम ही दिएबै बौआ। और हम सोचलियै कि जब तक एकरा न्याय नहीं मिलतै तब तक ई अपने ओहिठाम रहतै, नहीं तऽ ई अगर वापस एकरा हम भेजबै तऽ एकर समाज सब एहन दरिंदा सब छै कि एकरा जे छै जिंदा रहे नहीं देतै। ताहि ठीक दुआरे छै बौआ भौजी, जब अहाँ एकर जे है से न्याय दिलाबैके काज भार उठेने छियै तऽ न्याय दिलाउ भौजी, बस हमहूँ अहाँके साथ छी। अच्छा ठीक छै, तऽ अहाँ खाना पीना खेलियै? हाँ भौजी, हम खाना पीना खेलहुँ, बस हिनका खाना पीना खिला दियौ, हम अबै अच्छा छी। ठीक छै। दीदी हाँ अहाँके देवर के या घरमे नहि रह देब तऽ नहि रह दू, हम चलि जाइ छी। अरे रुको, अरे देखियौ हमरा देवर के अखन नहि पता छै ने, ताहि दुआरे ओ किछु से किछु बोझि देलकै। अहाँ कतऽ जेबै? अरे अहाँके अखन हमर देवर के बारे में पूरा पता नहीं है। ओ तऽ जे छै ऊपर से गरम छै, बाकी अंदर से अते नरम छै कि पूछू मत, बहुत ही नीक दिल के आदमी छै, बुझलियै। ओ तऽ जे छै अनजान आदमी के देखलकै तऽ ओ जे छै किछु बोललै, लेकिन हम अपना देवर के तरफ से हम माफी मांगै छी, ओ बहुत नीक आदमी छै। अरे अहाँ रहबै तहन ने बुझबै। आँय, अहाँ कोनो चीजके चिन्ता नहि करू और अहाँ जे छै चलू खाना पीना खा लिअ। हँ बुझियौ हमहूँ किया उदास केने छियै? अरे हम अहाँके बहिन छी, अहाँ समझियौ कि हम अहाँके बड़ बहिन छी, बिल्कुल भी चिन्ता करैके नहि छै। आ जब तक अहाँके न्याय नहि दिया तब तक अहाँ जे छै इएह घरमे रहबै और कतहु नहि जायब। ई अहाँके आब हमर घर नहि अहूँके घर भेल। भैया एगो बात कहिया, कह ना। बुरा नहीं मानिया, तोरा घर में जे एगो विधवा औरत है बड़ी खूबसूरत है बड़ी नीक है, तू कितने दिन कुमार बाद रहबा से तू शादी एकरे से कर की बाजि रहल छै तू रे, की बाजि रहल छै? हम आँय? कहै छियौ शादी ब्याह कर लेबा। आ हम एगो विधवा औरत से शादी केना कर सकै छी? अरे मान सकै छी कि सुंदर छै, आँय, एकर ई नहीं मतलब कि हम विधवा औरत से शादी कर लिए। आँय तऽ की होतै तू चुप, कते मुंह बंद रख, तू ज्यादा बज नहीं, ठीक छै ना भौजी? हाँ बौआ। कतऽ चलि देलियै? अरे ओ जे छै ने कनि हमरा कोर्ट जाइके छै, बुझलियै, किछु काम, हाँ किछु काम छलैए जे अपना आङ्गनमे आयल छै ने। अच्छा हाँ। हाँ ओकरा बारेमे जे छै हमरा ओकरा न्याय दियाबैके छै, ताहि दुआरे जे छै कनि वकील साहबसँ जाइ छियै हम मिलै लए, बुझलियै। हाँ ठीक छै भौजी, अहाँ हाँ। जाओ और जेना है तेना एकरा न्याय दियौ। हाँ हाँ, कियाकि हम तऽ ओकरा जे छै लेलियै यऽ तऽ ओकरा हम न्याय दिया के ही छोड़बै, ताहि दुआरे कहलियै अहाँ खाना पीना खा लेब हाँ। और आराम से रहब और कनि ओकरो जे छै देखैत रहबै। खाना खेलकै अकेला कि नहि? अरे हम कहलियै छल तऽ कहलकै कि जे अहाँ भाभी जाउ हम बादमे खा लेबै, लेकिन हमरा लेट होइ छलैए, हमरा वकील से मिलैके छै, अगर जे हम टाइम से नहि पहुँचबै तऽ फेर चलि जेतै, बुझलियै। ठीक छै भौजी, चलै छै, अहाँ कनि देखियौ। देखैत रहबै ओकरा, ठीक छै बुझलियै? भौजी, जाउ। हाँ। हे भगवान, एहन जिंदगी से हमरा मारि देता, मारि देता हमरा। आँय जेना हमर घरवालाके लऽ गेलै दुनिया से, फेर ओकरा साथ साथ हमरो लऽ के चलि जेता, लऽ के चलि जेता। आँय हम जीव केकरा लागी, आब केकरा लागी जीव, केकरा लागी जीव? ई दुनिया ने तऽ हमरा केओ नहि छी, आब केओ नहि छै। ठीक है, हम की करबै आब? ठीक है, की करबै? अरे अहाँ कानि किया रहल छी? जी के की करबै? अरे मरे ऊ आदमी है कायर आदमी, ठीक छै ना? और अहाँ मरे के बात कर रहल छी। ओनाहियो अहाँ अगर चाहब तऽ फेर से अहाँके जिंदगी में चारि चांद लागि सकैया। से केना लगतै? आँय केना लगतै? हमर घरवाला तऽ मरि गेलै। आँय, हम लेकिन हमरा जीवी साफ साफ बताउ अहाँके घरवाला केना मरलै और की भेल छलै जे अहाँके घरवाला मरि गेलै? अहाँ जानि के की करबी हमर दुःख के कहानी, की करबी जानि के? आँय देखो बुरा नहीं मानब तऽ हम अहाँके साथ दै लए तैयार छी, एनाहियो हमर भौजी अहाँके तऽ साथ दैए रहल है, बस अहाँके हम सच्चाई जानै लए चाहै छी, एक बेर हमरा अहाँ अपन सच्चाई बता दिअ। जब सच्चाई जाने लागी चाहै छी, हम अहाँके सच्चाई बतबै छी। हमर घरमे छोट मोट झगड़ा भेलै सासुरमे। हाँ। ओहि चलते हमर घरवाला कहलकै चल नैहरे रहिए, आ जाइत रहिए रास्तामे एक्सीडेंट भऽ गेलै, ठोकर लागि गेलै हमर घरवालाके, ओहि लागि हमर घरवाला मरि गेलै। ओ ई तऽ बहुत बड़का एक्सीडेंट में अहाँके घर वाला मारल गेलै ने? हाँ। लेकिन घबराउ नहि अहाँ। अरे अहाँके घर वाला मारल गेलै, ओ तऽ विधि के विधान छलै, जकरा जे विधि लिखल रहै छै वएह विधि जाइ छै। बस अगर अहाँ बुरा नहि मानब, अहाँके एगो बात कहै लए हम चाहै छी। कोन बात कहऽ चाहै छी हमरा से? आय, हम तऽ खुले छिनिया छी, हमरा से क्या कोनो बात कहते? आय, क्या कहते? अरे कुलिछिनिया नहि छी हम। ओकरा ओतबे दिन के लिखल छलै, ताहि दुआरे ओ एक्सीडेंट के कारण मारल गेलै। हमरा जिया के कोनो हक नहि छै, कोनो हक नहि छै। एहन बात नहि करू। और एनाहियो अहाँ एते खूबसूरत छी, अगर अहाँ चाहब तऽ फेर से अहाँके जिंदगी बचि सकैए, अहाँके जिंदगी में चारि चांद लागि सकैए। से केना? से केना? हाँ। हम अहाँके शादी करे ला तैयार छी, हम अहाँ से शादी कर? हमरा से? हाँ। हमरा से के शादी करते? आय, हम अरे तऽ हम विधवा अहाँ से शादी करब। हम तऽ विधवा छियै, हमरा से क्यों नहीं शादी कर सकते? केहन बात करै छी? अरे दुनिया के हम ठिका नहीं लेने छियै, लेकिन हम अहाँ से शादी करे ला तैयार छी। अगर अहाँ बुरा नहीं मानू तऽ अहाँ भरि दिअ, बस हम अपन भाभी से बात कऽ लेबै और अहाँके हम अपन रानी बनाबै लए चाहै छी। वकील से तऽ बात भए गेलैए और वकील कहलखिन हन कि सबटा कागज पत्तर जे छै अहाँके तैयार भऽ गेल, बस ओकरा कोर्टमे पेश करैके छै, सबटा बात पूछताछ हेतै, ओहिके बाद जे छै अगर ओकर न्यायके खिलाफ हेतै तऽ ओकरा न्याय जरूर हम दिलबायब। आ दिएबै किया नहि, जतऽ दरभंगा वाली खड़ा भऽ जेतै ओतऽ न्याय ओकरा मिलबे करतै। ला, अहूँके लगा दै छी गुड़िया। अहूँके, अहूँके। नहि, अहूँके, अहूँके। देखियौ, अहाँ हँसै छी तऽ कते नीक लागै छै ने, एनाही हम चाहै छी कि अरे हम वाह। हमेशा हँसैत रहू। बुझियौ, जे देवर हमरा कहै छलै कि एहि विधवाके एहि अङ्गनामे कथी लए लेलियै हन, आँय? आ से जे छै देखियौ ओकरा हँसा रहल यऽ। ई देख कऽ हमरा बड़ा दिलके सुकून मिल रहल यऽ कि जे बेचारी कनैत रहै छलै ओ आइ हँसि रहल यऽ। अहूँके, अहूँके, कते नीक लागै छै हे ने? भगवान, हमरा तऽ एके गो सपना है कि एहि बेचारीके इंसाफ मिल जाए, इंसाफ मिल जाए, जे कि हम एकरा तैयारीमे लागल छियै। ने भौजी, एनाहिए बेचारी कानि रहल छलै तऽ सोचलियै हँसा दै छियै। अरे बाप रे बाप, बड़ा धूप छै। अरे बैसू ने। आ भौजी, की भेल? गेल रहियै कब काज भेलै कि नहि? अरे हाँ, गेल छलियै ने कोर्ट, तऽ वकील जे छै सबटा कागज पत्तर तैयार कऽ देलकै। और बस जे छै इनका लऽ जेबै और इनका से जे छै जे भी बात पूछताछ हेतै, ओहिके बाद जे छै कहलकै जीत तऽ दरभंगा वाली अहीँके हैत, कियाकि आइ तक जे भी हम केस तैयार केलिए हन तऽ जरूरे जीत से मिले, तऽ सही बात कियाकि छै। नारी शक्ति के खिलाफ अगर हम लड़ रहलिए हन तऽ न्याय किया नहीं मिलते? भौजी, हाँ। एगो बात करे के है अहाँ से। अरे कहू ना। आउ ने भौजी। बुझ, अरे बाद में कॉलेज से ना भूख बड़ भौजी जोर आउ लागल ना। यो, भूख प्लीज लागल। भौजी प्लीज, आउ ना, आउ ना। अच्छा ठीक छै। भौजी। अरे बाजू ना। अहाँ कहली कि बुझी एकरा कथी लए कोर्ट में लऽ जेबै, बस हम एकरा चाहऽ लगल छियै। लेकिन अहाँ तऽ हमर मुँहके बात छीन लेलियै देवर जी। अरे हमहूँ चाहै छलियै, एकरा जहिए देखलियै ने तऽ हम सोचै छलियै कि अपना घरके हम देवरानी बना लेबै, लेकिन अहाँ जे है कहलियै कि ओहि चलते जे छै अहाँके कारण हम कभी बात नहि चले। भौजी, कोर्ट के कैंसिल कऽ दियौ, बस ओहि समाज के सामने जे है से मांग भरबै ओकरा, जे समाज ओकरा समाज से बाहर केलकै हन। और देरी कोन बात के भौजी, अखन के अखन चलू। और बात अहूँ के कहलियै ओहिसे जे बौआ। है से सर हमेशा ऊंचा रहत। अरे सही बात कहलियै बौआ, तहन तऽ वही समाज के सामने जे छै अहाँके हम शादी करबायब और ओहि पूरा समाज के कहबै कि देख लियौ पूरा समाज आय, अरे यहाँ सब ठुकरेलियै लेकिन ओकरा जे छै हम सब मिल कऽ अपने लिए, और आइ अबला नारी पर जे अत्याचार होइ छै दिन पर दिन बढ़ि रहलै हन, ई सब जे छै हम सब मिल कऽ खत्म करबै। तऽ की देर करै छै, चलू अहाँके सहरा सजा दै छी। चलू भौजी। आइ अहाँ सब आँखि खोल कऽ पूरे समाज देख लिअ कि अहाँ सब एकरा कहै छलियै ने कि विधवा छै और एकरा समाज में रहे के कोई अधिकार नहीं छै, तो आइ से ई विधवा जे छै विधवा नहीं रहते और अहाँ सबके पूरे समाज के सामने में आइ ई विधवा बनते सोहागन और आइ सोहागन के मांग, एहि विधवा के मांग भरते हमर देवर। हाँ, हम एकरा से शादी करे ला तैयार छियै। अगर ककरो आपत्ति छै तऽ बोलि सकै छी। एहि दुआरे कि विधवा औरत के अहाँ सब समाज से बाहर कऽ देने छलियै ने, हम चाहलियै कि एकरा जे है से मांग भरि के सुहागिन बनाबी। अहाँ सब बहुत अत्याचार केने छलियै ने, एकरा समाज से बाहर कऽ कऽ। अब एकरा देख लै छी कि केकरा में पावर छै जे एकरा समाज से बाहर कऽ सकैया। हाँ। विधवा छलै तें अहाँ सब समाज से बाहर करै छलियै, अब ई सुहागिन बनि जेतै और सुहागिन बनला के बाद एकरा कोई ना उड़ी बता सकै, कियाकि ई अब हमर धर्म पत्नी बनऽ जा रहल छै। एकर हम मांग भरबै मांग। अहाँ सबके कोनो आपत्ति छै तऽ अपन बात राखि सकै छी। कोर्ट घर चल चल जा, जा सकते हैं। हैं? कोर्ट घर से मांग भर जाए ओना नहीं हो सकता। अरे अहाँ चिंता कथी लए करै छी चाची, कोर्ट से ही सबटा कागज बनवा के एलियै या तहन जे छै एतऽ हम पूरे समाज के सामने में हमर देवर के शादी हेतै। अगर कोर्ट में शादी करती है तो यहाँ सब सोचती है कि जे चोरी छिपे दरभंगा वाली अपना देवर के बियाह करा के अपना घर में रख लेलकै। ताहि दुआरे हम कोर्ट से ही फैसला लऽ के एलियै हन और कोर्ट में शादी भऽ चुकल छै और पूरा समाज के सामने में हम चाहे छियै कि पूरा समाज देखे और एकर शादी एतऽ हेतै। एतऽ हो तो शादी होता है तो कागज पत्तर बनेगा कोर्ट घर से, तो कोई भाई ना हाथ दिखा सकता है। अरे उहो कागज हम देखा दै छी, ओहो कागज हम देखा दै छी। पहिले हमर देवर जे छै अहाँ सब समाज के सामने में देख लिअ, अहाँ सब आँखि चियार चियार के देख लिअ, एकर मांग हम भरऽ जा रहल छी। तो काजर करके आँख चियार के दिखाइए। आइ हम पूरा समाज के और पूरे गांव के आदमी के हम देखा रहलियै हन कि अपना आँख से सब गोटा सब समाज देख लिअ कि यहाँ सब कहै छलियै ना कि एहि विधवा के एहि समाज में रहे के अधिकार नहीं छै, तऽ ई विधवा के आइ हम सोहागिन बनेबै और आइ गांव से देखे छियै के लऽ जेतै और के भगेतै। ताहि दुआरे हम सोचलियै हन कि ई विधवा के मांग भरतै हमर देवर। हाँ, हम भरबै। लाउ भौजी, देरी कोन बात के छै। और देखा दियौ पूरा समाज के सामने में। गीत लो। दुल्हा सिंदूर लियौ हाथ पान सुपारी के साथ, सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला, सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला, सीता के मेहंदी लागल हाथ माथे बिंदिया शोभे साथ, सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला। अरे अहाँ ई खुशी के पल में कानि रहलियै? अरे आइ आँखि खोलि कऽ अहाँ देख लियौ कि जे समाज अहाँके एहि गाँव समाज से भगा देल छल वही समाज के सामने में आइ हम अहाँके जे छै हमर देवर पूरा समाज के सामने में अपने लखन। आब अहाँके डर के दुनिया में या आइ समाज में नहीं रहे के छै। हैं? अरे के कहै छै कि विधवा के जिए के अधिकार नहीं छै? के कहै छै कि विधवा के अगर एक अगर औरत के पति मर जेतै तऽ की ओकरा गांव से निकालल जाइ छै? भौजी आब चलू, बहुत देर भऽ गेलै। ओनाहियो समाज के पता चलि गेलै हन कि आइ से ई हमर धर्म पत्नी छै। अगर जे औरी बतेतै ओकरा औरी तोड़ि देबै। चलू भौजी। और अहाँ रहलियै हन, देखलियै ना कि गांव समाज कते एक अबला नारी पर विधवा पर अत्याचार केलकै। एही के खिलाफ हम सब ई वीडियो तैयार केली हन ताकि गांव घर में अखन ज्यादातर ई घटना घटै छै, ककरो पति मरि जाइ छै तो ओकर इल्जाम ओकरे ही लगाबै छै कि ई कुलक्षणी छै, एकरा घर से भगा दिअ, एकरा एहि समाज में जिए के कोनो अधिकार नहीं छै। लेकिन नहीं यौ सब्सक्राइबर बाबू, ई जे छै हम और अहाँ के भेलिए हन समाज बनाबे वाला हैं? अरे हम अहाँ अपना मन से समाज बनाबे छियै ना, ताहि दुआरे समाज में एहि तरह के घटना घटैया हैं। कहै छै समय कहाँ से कहाँ गेलै और अहाँ सब पिछले समय में छियै हैं। आब देखियौ अगर केकरो घर उजड़ि गेलै तऽ ओकर घर किया नहि बसतै, कि ओ अकेले जिंदगी काटतै? ताहि दुआरे एहि पर हमसब ई वीडियो बनेलियै हन।